ले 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 भौजी, कहलहुँ गोर लगै छी। ओ खुशी रहू। कतऽ जाइ छियै? भौजी, हम दिल्ली जा रहल छी, कियाकि औजका टिकट छड़ा सब बना देलकै। रजुआ जाइ है कन, मंगर उ मंगरुआ जाइ है, सब गोरा जाइ है कन अपना गाँव से। ओ ठीक है, तऽ जाउ नीके सुखे बढ़िआँ से काम काज करब आ पैसा कौड़ी भेजैत रहब। आ हँ भौजी, तऽ कमा कमा कऽ हम केकरा दै छी, दोसर तेसर के कि अहेंके हम दै छी? आँय? हँ, से तऽ। कहलहुँ की भौजी, अखन तऽ जेबै तऽ नया नया रहबै, तऽ पाइयो कौड़ी ओते नहि छै हमरा पास जे खरीद के खेबै। आँय? तऽ कहलहुँ 10 किलो चाउर, 10 किलो आटा आ कनि मर मसाला सब दऽ दैतहुँ तऽ ठीक रहितै, ताकि ओतऽ आइ। बैस के करीब करीब 10 दिन तऽ काम खोजैमे लागि जेतै, तऽ 10 दिन हम की खेबै? आँय? आइये तऽ घर में चाउर पड़ल है, कोठी में जमा के चाउर दे दू। आँय, देखबै तऽ कर छै सीधा पानी अपने नहीं है ओते हमरा आइये घर में। केहन बात करै छी, ओते धान उपजल अइ, आँय? ओहो दिना देखलहुँ 4 बोरा चाउर कुटेलियै हन, तऽ ओ चाउर सब सधि गेलै एते जल्दी? कुटेलियै हन तऽ पुरना कऽ के खेबै, ई नहि जे हम बाँटे ला कुटेलियै ने अहाँके दे दै छी 4 बोरा लेके आइये तऽ जेबै अहाँ तै लए। दोसर गोरा के देबै कि अपना दियोरे के देबै? आँय? आइये बाहर जाइ छी तऽ हम अहाँके हियाँ से मोटा छोटा बान्हि कऽ दियौ? आँय? देखियौ भौजी, आब अखन तऽ नया नया छियै, तऽ ओतऽ जेबै तऽ एकाएक तऽ काम काज लगतै नहि। आँय, काम काज जब तक खोजबै तब तक तऽ बैस के खेबै तऽ कथी खेबै? पाइयो कौड़ी तऽ छै नहि, तऽ अपना घर से अन्न तीमन लऽ जायब तऽ आराम से बना के अपन बैठ के खायब। नहि, एक घर में चावल उबल कहाँ से अहाँके दी? अरे अपने चावल कटि जाइए, साल नहि लगैए, इतना उतना धान भेलै तऽ अपना खेबै कि अहाँके दू मोटा बान्हि कऽ? आइये हम आन छी जे एना टेढ़ी जकाँ अहाँ बोली बजै छी? आँय, एक रत्ती मांगे लेलहुँ चाउर गहूँम दालि तऽ की भऽ गेल? आँय, घटि जायत अहाँके? अरे घटे के बात नहीं है। आँय, घट जेतै कथी? घर में रहतम ना अहाँके देब। आँय? आ एते जे उपजा उपजा के घर में राखै छै से कतऽ चलि जाइया, बिला जाइया? मेहनत करै छी खेती में तब होइ छै अन्न पानी दूगो। अहाँ लेकिन नहि बाहर में छी भरि दिन बैठल, आ आबै छी तऽ मोटा बान्हि के हमरा दे दिअ जे हम बाहर लेके जाय से। ओहो हमरा हम नहि ही पैसा भेजै छी तब खेती बाड़ी अहाँके से करैया। गै दाइ, गै अगर दाइ। नहि भेजब ना तऽ ओनाहिते पड़ले रहि जेत, तब देखब कते उपजा लै छी अहाँ। हैं? किया नहि उपजबै? हमर घर ला नहि कमाइ है से? हो हल्ला नहि करू, हमरा न बेसी जाइत कलिया एना हर हर खटखट नहि करू अहाँ। हम अपने नहि केकरो से मुंह लगबै छी। देखियौ। काहे काहे भोरे भोरे के हमर दिन हरदे खराब मन भए से हमरा बान्हि के मोटा चोटा दऽ दिअ, हम चलि जायब अपन, हम चुपचाप हम जाय लए चाहै छी। से हाँ तऽ कहै छी। जाउ ने, हम अहाँके रोकै छी? गेलियै रोकै ला जे रहि जाउ 4 दिन? आँय? एना करू, दियौ जल्दी सन दियौ तऽ एगो बोरा में दऽ दियौ। देखी तऽ यार नहीं छै घर में कुछो नहीं सुनै छियै, जे लेबे के जाउ अपना भाई के कहबै आ देत मोटा बान्हि के। ए लबर लबर जब बेसी बाजब ना तो देखा देब अखन के हम। कथी देखा देबै अहाँ? हमारे एहि घर में हक हिस्सा नहीं है। हैया तऽ हम एहि घर के आदमी नहीं हम बैठ जे एना तखन से बाजै छी अहाँ। एक महीना से जे बैठ के खैलियै ऐसे कहाँ से? ओहे दालि चाउर ने? आँय? ओही दालि चाउर, उहे दालि चाउर। हाँ। एक महीना रहि के गेलियै, ई हमर कटौती करे लगल, हिस्सा में नहि तऽ। कटौती करे लगल। भरि दिन बबुआ नहि करतन, एहि छोरा जरे ओहि छोरा जरे, आ जाय खनी कते 10 किलो धऽ दियौ ने, कहै छै ने कुछ खाना ना कुछ मटरी बन्हन से। अहाँ से तऽ हम बाते नहि करब। भाईजी कहाँ है? भाईजी से हम बात करबै। जाउ बाड़ी में अहाँके भाईजी। अच्छा ठीक है, जाइ छी हम अखन के कहै छै भाईजी के सबटा बात कहै छी। एगो आदत सीख लेलक, 5000 10,000 रुपैआ दे दै छै तऽ काज नहि पूरा हिस्सा हम ले लै छी आ खा जाइ छियै। आ अपना जे पेट कछी धरै छी, एक महीना से बैठ कऽ खाइ छी से नहि, आ हमही काज दियै एक तऽ ई ले कऽ जेतै बाहर में। एते मेहनत करै छी बैगनमे, कोढ़ी धरैया आ कीड़ा सब एहिके बर्बाद कऽ देने। एते दवाइ देने छी तब जड़ि सबके खराब कऽ कऽ दैया, खा खा जाइ छै कीड़ा सब, तेहन कीड़ा सब छै से नहि कही। एते मेहनत करै छी तब फड़ै तब ने, आ चोरनियो सब। भाईजी यौ, भाईजी। की भेल बौआ रे? कहाँ छी? हैया कनि माटि चढ़बै छै बैगन पर। कहलहुँ की? हाँ। गोर लागै छी। नीके रह, नीके रह। आइ हम दिल्ली निकलि जेब। दिल्ली जेबही? हाँ हाँ। एकाएक केना मन भऽ गेलो? आ जाइ है ना अपना गांव से 2-4 गो छड़ा सब जाइ है। हाँ। तो ओकरे आर के साथे टिकट हमहूँ बना लेलिए। ओ। आ उसके टिकट है तऽ आइ तऽ जाइए पड़तै। टिकट छौ तऽ जाइए पड़तौ। हाँ। कहलहुँ भाईजी। हाँ। से देखियौ भौजी जे एना एना बात बाजलकै, ई उचित बात बाजलकै? अहें कहियौ तऽ। आँय? की कहलकौ से? हम एहि घरके लोक नहि छियै, अहाँ कहू। हम कहाँ कहै छियौ लोक नहि छी, सब चीज छौ तोरा एहि घरमे, हमरा हक हिस्सा नहि। आइयो बापके 2 गो बेटा, दुनू भैयारी के ने बराबर बराबर के हिस्सा होबक हाँ, चाही। जमीन तऽ हेबाके चाही बराबर बराबर के। आ से हम कुछ नहि कहै लए चाहै छी, लेकिन एगो बात, अखन हम जा रहल छलहुँ, कहलियै दिल्ली जाइ छी, ओतऽ जायब तऽ एकाएक तऽ काज नहि लगतै। आँय, किया तऽ नया नया छियै, जेबै तऽ काम ढूँढबै, तकर बाद काज करबै आ तब 2 गो रुपैआ आमदनी एतै। हँ। आँय, आ तब ने बेसाय के खेबै। आ एते दिन जे जेबै तऽ तकर बाद 10 दिन मानि लिअ कामे खोजैमे लगतै, तऽ 10 दिन तऽ बैठल रहबै। ओ तऽ हेबे करतै। तऽ 10 दिन बैठ के हम की खेबै, अहेँ कहियौ तऽ। आ ताहि खातिर भौजीके कहलियै 10 किलो चाउर, 10 किलो आटा आ दालि दलहन मर मसाला सब दऽ दिअ, ताकि ओतऽ जायब तऽ बैसके अपन खायब। आँय, ताहि खातिर हमरा भौजाइ 10 रङ्गके बात कहलक। आँय, अहेँ कहियौ तऽ दऽ नहि सकै है एते चीज। लोक तऽ कमा के घर आनै छै कि तू लऽ जेबही एतऽ सामान सब रे? कतौ देखलियै हँ बाहर परदेश दालि चाउर आ बुकना बुकनी सब लऽ जाइ छै रे? आइ यौ, केहन बात बाजै छी अहाँ? तेहने पटिया पढ़ै छी, तेहने। अहाँके बौओ तेहने पटिया पढ़ैया। आँय, नहि हेतै एते बेसी, तैं नहि देने हेतौ। आइ यौ, केना नहि है? कन ओते धान उपजेलियै, चाउर कुटेलियै परसू तरसू, आँय, सब हेबे या घरमे, आटा हेबे या। धान के उपजेलियै तऽ बेचलबो केलियै ने, तब ने पूँजी लगेलियै फेर गहूँममे, क्यों ने एते भऽ गेलै? यौ, बेचबो करबै तऽ कते बेचबै अहाँ? आँय, आ हम तऽ अहाँके खेती बाड़ी करै लए पैसा भेजे दैत रहै छी बाहर से। फेर झूठ नहि बाज। झूठ की है? 1500 तू भेजे देबी सालमे तऽ ओहिसँ खेती भऽ जाइ छै रौ। आँय यौ, 1500 कम भेलै यौ? तऽ कम हम ने खाइ भेलै। नहि छियै घरमे। आँय, हम तऽ बुझै छियै बाहरे रहै छी हर हमेशा, तऽ 1500 रुपया कम भेल? 150 रुपया भेज। घर पर जे एल्बेस्टर देलियै, चापा कल गरेलियै, मोटर लगबेलियै, ओ पैसा हमही देने छी सबटा कि नहि देने छी? भगले कि नहि भगले? फेर देखियौ, फेर फेर तऽ देखियौ, देखी, दुनियत वाला सब बात चीज बाजू। झूठ बाजै छै। दुनियत वाला बात नहि बाजू। अखन तू कुमार छै से एते उड़ै छै तू, आ विवाह शादी भऽ जेतै तब कते उड़ खैर, ओ सब बात छोड़ू, ओ सब बात छोड़ू, हमरा देबै कि नहि देबै? हम नहि देबै, हमर कनिए देतौ तऽ देतौ, नहि तऽ हम नहि देबै। हमरा अयो, कनिया कहैया कन हमरा से नंग जाउ, अहाँ नंग आबै छी तऽ अहाँ कहै छी हमरा उएह कनिया नंग। मालिक छै घरक, उएह मालिक छै, हम ओकरे मालिक मानै छियै। अच्छा, मतलब मौगी के मालिक बना देलियै। हाँ। आ मर्दाबा की भऽ गेलै? गोबरा चोत भइए गेल छै, तेहन समय छै तऽ कथी भइए गेल छै यौ? हाँ, ताहिके मतलब दुनू सेवा भऽ के दैके मन नहि यऽ, नहि यऽ, ताहि दुआरे हाँ। अहाँ चाहै छियै कि छोटका भाय के ओनाहिते आब कतहु बिलटा दियै आ जते जर जमीन हेतै, जते नहि, नहि, हम खेती जमीन बाड़ी लै हेतै, लए नहि चाहै सबटा छियै। हम अपना जमीन तऽ अलग कऽ के कखनो दऽ देबो, पर कर नहि बोल जे मन हेतौ से। कहि दै छी भाईजी, हे बेसी लबर लबर करब ने तऽ एखन के हम पर पंचायती बैठा दे, पर पंचायती बैठे ने बिना छोड़ब नहीं। जो तू पैसा दिए पंचायत की हमरा की कऽ लेतै पंचायत वाला? हमरे भाई के पेट पाल तू। ठीक छै, तऽ हम जाइ छियै एखन के एखन, पंचायती नहि बैठेलहुँ तकर बाद अहाँके देखा। अच्छा जो बैसा। हाँ, जो। ठीक छै, बात करै बात करैया खाली मेहनत बहुनंग जाउ तऽ सैनंग भेटता, सैनंग आबू तऽ बहुनंग भेटता। एते कमाइया से भैया पाइ राखैया बैंक में, आ हमरा दैया से साल में दऽ देलक 1500, तऽ ओहिसँ खेती भऽ जाइ छै। गेल हन पंचायती वाला के बजबै लए, बजेने आबू ने की हमर ई कऽ लै छै से। मथुरैन काकी आ दरभंगा पुरवाली भौजी। हाँ बौआ। देखियौ तऽ एना करे के चाही हमरा भाय भौजाई के? आ, सब बात तऽ यहाँ सबके कहबे कहलहुँ। से तऽ सब बात कहलहुँ हन, हम सबटा बात सुनबो केलहुँ हन अहाँके। की मथुराइन हाँ काकी? हाँ। हिनकर जे भी चीज छै तऽ दुनू भाई के हक छै ने? हाँ, दुनू भाई आ के। ये बाहर जाइ छलहुँ आ मांगे लेलियै 5 सेर 10 सेर मांगे लेलियै, तऽ कोन बेसी मांगि लेलियै? कोनो अनर्थ नहि केलियै आयो, हक तऽ जिन जते हुनकर छन तते तऽ अहूँ किया ने यौ? उएह बात न, आ ताहि खातिर अभी अभी में से भेजे है बहु नंगा, बहु भेजे है से न, आ सब हमरा घुंची घुर्ची लगबैया। इएह से ने कहै छै कि घर के औरत जे छै चाहे तऽ घर बिगाड़ि देतै आ बिगाड़ि चाहे देतै। तऽ घर के जे छै सम्हारि लेतै। तें अहाँ सबके हम बजा के लऽ जाइ छी, आ कनि चलू आ नीक जकाँ फैसला कऽ दियौ। चलू ने, हम सब हाँ। जे छै तेहन का कहै छै मौगी के झाड़ि दै छियै। आइये तऽ? छोट देवर होइ छै एगो बेटा समान, तऽ? आ तै देवर के जे हाँ। छै ई अपने खेतै अपने पीतै, बेचारा बाहर भीतर रहै छै, इहो तऽ रुपैआ पैसा भेजै छै तहन जे छै या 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 खेती से बाड़ी- बेटा जी यहाँ के कमा के फेर हम ओकरे गलत बात भेजै कहै छी। है। खेती बाड़ी करै छै तऽ दुनू के ने हक छै कि? आइये पैसा ककरा दै छै कमा कमा? बताउ। उएह भाय भौजाई के नहि दै छियै, आ से भाय भौजाई हमर गुदा नहि होइ छै बड़ भाय भौजाइ माता पिता समान होइ छै, आ से देखथिन तऽ चाची चलू तऽ हमरा एकरा चलू गुदा नहि है। चलू अहाँ सब कनि चलू। अहाँके भाई बाहर जाइए तऽ पैसा कौड़ी मांगैए, दाना पानी मांगे, हम कहाँ से दियौ है कहियौ तऽ? ओ तऽ हमरो लग गेल छलै, बाड़ीमे माटि चढ़बै छलै ने बैगन पर, तऽ हमरो लग तुम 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 कऽ के गेलै। तुम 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 तो हमरा से मार लड़लक हियाँ पर जे हम पैसा भेजै छी बाहर से कमा कऽ, हमर पैसा उड़ा पुरा दैया, जाइ छी तऽ हमरा पैसा कौड़ी नहि दैया। कहाँ से दियै पैसा? खर्चा नहि होय घरमे? आँय? पैसा कनि मनि दैये दै छै 1500 किछु तऽ ओहिसँ खेती भऽ जाइ छै। हाँ। गेलै पंचायती बैसेतै अपना। बैठेतै तऽ बैठेतै, हमरा नहि है डर ककरो से, कोई हमरा कथी कर लेतै। अरे अहाँ के नहीं डर ये ककरो से, तऽ हमरो ककरो से नहीं डर ये। हैया आबि गेलखिन, आउ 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 आउ। यौ झुनलाल बौआ। कुर्सी दे। हँ। आ कनिया, ई की सुनै छी हमसब? कथी सुनै छियै? छोट दियोर जाइ है बाहर तऽ ओकरा दितै ने कुछो अन्न पानि पाइ कौड़ी, आ ई लड़ाइ झगड़ा करे से कोई फायदा देखियौ है? बौआ, कहै छै घर के बात घरे में समेट ली तही में भलाई होइ छै, आ बाहर जाइ से जे जानै छियै कते बड़का बात बढ़ै छै। आँय? बैसू। आइए बैसू दीदी, तऽ अहाँ। कोन खराब बात हम कहलियै? आँय, बाहर से लोग कमा के घरे भेजै छै, आइ घरे से निकलै छै तऽ कहै छै हमरा 10 किलो चाउर दे दिअ, गेहूं दे दिअ, आटा पिसा दिअ। अहाँ कहे ई उचित बात छै? तऽ कन्या अगर मांगबे केलकै कि हमरा दिअ, तऽ अहाँ 5 किलो 10 किलो दऽ दितियै, ओतऽ बना कऽ अपन खेतै में कोन हर्ज छै? हमरा सबके पाइयो नहि दै छै, सालमे 1500 दऽ दै छै, ओहिसँ होइ छै खेती। लेकिन ओ तऽ कहै छथिन कि 15 पैसा सौ दै दै है छथिन। तऽ ओ जेहा कमेतै सएह ने भेजत। कमाइ छै बढ़िआँ, राखै छै। यौ, बाहरो प्रदेश कहै छै, बाहर प्रदेश सबटा चीज जे छै खरीद कऽ खाय पड़ै छै, बुझलियै? तऽ ओहिके लिए जे छै अपन सोचलकै हँ जे किछु लऽ जायब तऽ पैसा कौड़ी बचत, फेर तऽ अहीं सबके भेज देत। आ तुरते जेतै तऽ काम नहि ने ने होइए। या, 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 ताबे या, रहतै या, तऽ जब दिन या, ठंडी में काम खोजतै तऽ ओ खेतै नहि ताबे। काम केना नहि मिलतै? आइए से बाहर रहै छै, एकर तऽ कंपनी में जमल छै, काम तऽ रखले छै। ई जते दोगला दोगली कहियो नहि हमरा आगा बढ़ै देत, कहियो नहि। ई चाहे ई कुमठला चूना मरि लाल जाय, आकर सारा जमीन हम जथा किया हड़प- चाहबै मरि जाय? हड़प ली। देखियौ, हम तऽ हमसब तऽ इएह कहब कि दुनू भाई में लड़ू नहि। बड़ भाई भाई आ भौजाई एक माता पिता समान होइ छै, घर समेट के रखबै। अहाँके छोट देवर या अगर मानै छै कुछ गलती छै तऽ ओकरा प्यार से समझैयो बुझैयो, हँ यौ बौआ, एहन दिन छै, एहन राति छै, एना लड़बै तब तऽ नहि ने है। आइए भौजी, अहाँ कहियौ तऽ एते जे खेती पथारी छै या उपजा ई जे करै छै, ओहिमे से हम एको कनमा बाँटि के लै छियै? पुछियौ तऽ, पुछियौ जे दैया खेत ओनाहिते हो जा है, खेत में भीड़ नहीं पड़े है। है तऽ के पैसा दे हो गई? हम ही दै खेती छियौ। जोतबै छै, ओहिमे पैसा लगै छै, कोड़ा कुर्सी तऽ पैसा लगै छै, जर ओ पर कहै नहीं लगै खेती में, खाद खरी नहीं पटे है। है, सुन। खाद के पैसा भेजे दै छियौ, पटौनी के पैसा भेजे दै छियौ। पैसा भेजै छै तब तऽ कथी हम लागै खा छै? जाइ छी से। कनिया, अन्न पानि नहि देतै, अहाँके अहाँ तऽ हम सब पाइए इएह दऽ दियौ। कहब कि चलि जेतै। लड़ू नहि। अहाँ जे छै नहि अन्न पानि देबै तऽ अन्न पानि बेचै छियै तऽ ओहिमे से थोड़ा पैसा पैसा कौड़ी उसा दऽ दऽ दियौ, दियौ। किएकि जते हक अहाँके या झुनालाल जी, ओते हक तऽ बाप दादा के ओकरो है हक। हँ, कहै ओकरो छियै है कि हक। सबटा ओकरो हक छै ने, किएकि दू भाई छियै तऽ बाप दादा के धन संपत्ति पर दुनू भाई के हक है ने यौ? या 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 या। दुनू भाई के है। अखन जे ई खेती पथारी करे आ ओहिमे से जे आधा आधी हम बाँटि लियै आ बाँटि के अपन हम बटैये खेत लगा दियै दोसर के हाथे, तऽ हमरा तऽ आधा देतै हिस्सा ई ओन तऽ के। वाजिब बात छै कि वाजिब हक बात, तऽ हँ। दुनू के छै, दुनू ताहि के, चलते हँ। दुनू गोरा मेल पाँच कऽ कऽ कहै छथिन। झुनोलाल चुनोलाल बुआ कहै छथिन कि पैसा पठाए दैया, खेती बाड़ी में अहाँ लगेबे करैत होबै, तऽ अहाँके हक बनैया कि अहाँ जे छै हुनकर जे हक हिस्सा छै तऽ अहाँ हुनकर दिअ। देबै। आ नहि देतै तऽ हम तऽ आधा आधी बाँटि लेबे करबै, जबा दिअ। आ बताउ, बात जितना में समटा जाए तऽ समेट ली, बात के फैलाव ना। की करबै आब? एते अथी करै छै, दै छै दू कोइ के बैठा देलकै, तब जे होइ छै पैसा कौड़ी दे दियौ, झंझट खत्म करू। ठीक छै, ठीक छै, दऽ दै छी। हँ, कुछ पाइयो कौड़ी दऽ दियौ। बात करैया। ले बौआ, ले ले। लिअ चुनालाल जी। पाइए लऽ ले, हम सब लऽ की देबै? पाइ दैया आब। चार गेहूं ले जाम ढोका से नीक होतै, पैसा ले जाओ अपन खरीद के खाइबो। खरीद तऽ कऽ ई भेलै ने एगो वाजिब गप। लिअ। तऽ चावल आ गेहूं ये ना सब जे जे स्वर्ग तऽ मन बेच से- देने छियै ने तऽ और उएह बेचबो पैसा के ले खाइयो जोकर तऽ छी। लिअ पैसा ये दैया। दीदी, एक कोठी चार धैलिए तऽ साल भर खेबै ना? हाँ, ई बात तऽ सही कहै छै। खेती की पथारी बेचारी के के बाद खबर? किछु आओर छै, बुझलियै? उपजाउ खाओ में खाय में जे छै नहि बचत होइ छै आदमी के। उएह ने। आ 2 कट्ठा 4 कट्ठा उपजा लै छी तऽ घर से जे छै तऽ एकटा रुपैआ तऽ बचत, ताहि चलते दुनू भाई मेल पाँच कऽ कऽ ई भेलै वाजिब गप। एते हो हल्ला करे के की जरूरी वएह छलै? ने, पहिले देवा- दऽ दैते। देवा के देलकै, फेर तऽ हल्ला गुल्ला तऽ घिना के देलकै। हम पर सब तऽ पंचायत इएह बैठा कऽ कहब देलकै। कि चूनालाल खैर, कोइ जी, बात नहि। झूनालाल जी, अहाँ समझदार इंसान छी। अहाँ जे छै दुनू प्राणी समझ के जे छै ओकरा एखन मानि लिअ कनिया नहि छै, ओ जएह में खुश छै तऽ दऽ दियौ, किएकि हुनकर तऽ जरूरी के ये हम कनिए लाइक के भाई के बातो सुन। चुनालाल। हाँ। ए, की करै छी रे? जा मंगलवा यौ। तैयार छी, तैयार छी। हाँ, रे चल ना रे, कखन जेबी रे? हाँ। ट्रेन छूट जेतै तब जेबी रे। जाओ कहाँ नीक जेबै नीक ये? से जायब। रास्ता पेरा काकी किछो जा नहि रहल छै कहिया बाहर नहि नहि दिल्ली नहि नहि सोचि समझ के बहुते जइहे। लोक आ जाइ जाइ छै तऽ अपना फोन गाँव करब, के, बौआ पहुँच ठंडी में जायब। घर भौजी, अंगना गोर में लागै नहि छी। खावा। खूब खुश लऽ जाइ छियै हँ, गोर लागै छी हमहूँ अपने। ओहि दुआरे भाय भौजाइ भौजी गोर लागै छी जाउ नीके से रहब आ पैसा काकी। कड़ी किछु भेज देबै जे खेती बाड़ी फेर करतै तऽ फेर कनि उपजा- हमरा भाईजी सबके देखैत रहबै अहाँ सब। हँ। अहाँ नीक सन के रह। अच्छा चलै छी तऽ। चल चल चल, टाइम नहि छै, चल टाइम नहि छै, चल। की भेलै जे एते लेट भऽ गेलै? नहि कोनो बात। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै, छोट छोट बात खातिर कते बड़का बवंडर भऽ गेलै। आँय, एतऽ तक कि पर पंचायती तक बैस गेलै। एना होइके चाही? आँय यौ, सोहरदे मनसँ जे हमर भाय दऽ दैतै जे चीज सब कहलियै से चीज, तऽ कते नीक रहितै। हँ, खुशी खुशी हमहूँ चलि जैतहुँ बाहर। आ से देखियौ, देबाके देलकै लेकिन घिनाके देलकै। आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अगर अहूँ सब भाय भैयारीमे सम्मिलित छी, अगर कोनो बात होइए तऽ आपसमे सलटि ली। एना नहि पर पंचायती बढ़ि जाय तकर बाद कोनो आगाँ बात सोची। एहन कखनो नहि करब जेहन गलती हमर भैया केलक हन।